की बात, कथी के टेंशन में छी? आइ रक्षाबंधन के दिन है, सब गोटा अपना अपना भाई के राखी बनी है। हमर भैया तऽ विदेश है, केकरा राखी बन्हबै, ओही के टेंशन में लागल छी। वही ला केला टेंशन करते? हमरा तो बहिने नहीं है, हमरा कोई राखिए नहीं बने तो हम कहाँ टेंशन में छी। यौ सुनू न। हाँ। एक चोटी भैया के फोन लगा दू न। ए फोन तो कहू न, फोन लगावे ला कथी? लो जाए है। हेलो। हेलो। हाँ बहन। भैया गोर लगे छी, राखी में घरे न अयबै? हाँ, आइ रक्षाबंधन है, हमरा तो बहुत याद अबैया अपना देश के। की कहियो बहन, अब गरीब के जीवन है, विदेश में आबि के काज करऽ पड़े है। एहन में तो पबनी त्योहार सब जैसे छूटि जाइ है। सुन न गे, हम नहीं छी तऽ की भेलै, राखी लऽ ले आ जो माई हौ भौजाई हौ सबसे भेंट कर ली है आ भतीजे के राखी बांधि दिए है। हाँ, आ जे दान दहेज होती से लऽ ली है, कोनो चीज के दिक्कत नहीं, जो दुख नहीं मान। ठीक है भैया, तऽ हम जाइ छी तऽ। हाँ ठीक है, जा। ठीक है, तऽ राखै छी। चलू ने हमरा नहिरा। ए तऽ अहाँ अकेले चलि जाउ ने, हमरा अकेला झूठे के पेड़ लऽ चलै छी। चलू ने अहाँ, प्लीज प्लीज चलू ने। जाहे पड़तै? हाँ। अच्छा चलू, अहाँ से कोनो हम फाजिल छी? चल। चलू, अहाँके मन लागल छल तऽ आब चलबे करै छी। गोर लगै छी माय। खोची रहू। गोर लगै छी भाई। कथी करैली? भाई हेबे नहीं करे, भाई है विदेश में, तो केकरा राखी बनबै? भैया कहलकी से भतीजे के राखी बांध दिए। भतीजा के कहना राखी बनिए। ले रे बुआ के ले चल। कते दिन पर हमर बेटी आला, तू जाइ छ नहीं ना? हमर भतीजा आयल, हम बनलिए राखी, हम जाइ छी भाई के बान्ह। जाऊ ना। बाप रे बा, घर में मेहमान आले, कते बा के जरनिया है। बेटी चल, चिंता नहीं कर। मेहमान आ ना। ले माई दे। या धर बैठा, पानी लेने आबै छियो। रह दहिए, पानी आनि दै छियो। बौआ फोन लगा तऽ भैया के, हम अपना बेटा के कहै छी। लगा दियौ तऽ भैया के फोन। हमर बेटी घरे आयल, न आगत न स्वागत, आ चलि गेल नैहरा। लू जाइए। हाँ हाँ, खूब खुशी रहा। देखो तोहर कनिया के कते बड़ के जीपट भेल हुआ, हमर बेटी घरे आयल आ उ चलि गेल भतीजा जोरे। नैहरा चलि गेलियै, बहिन के कनिको वैल्यू नहि देलकै। कह तऽ बात कहै छी तऽ कहै छी तू माय बड्डे बजै छै, बड़ झगड़ा करै छै, तू झगड़ाव छै, तोहर बाप बड़ चिकन हौ। जो पागल है, पागल है। अब वही पर बात जे कहबै तऽ कहैत रहै छै हमरा बात कहैया, बेइज्जत करैया। कते हमर बेटी दुखित है, हमर जमाई कहता हमर कते हृदय कानै हवा। अच्छा सुन, कहै छियौ देख, हमरा बहिन के कोनो चीज के दिक्कत नहीं होय के चाही। कुछो नहीं कऽ कऽ देलकै, ने चाय देलकै, ने एक लोटा पानी देलकै। जे खते पीते हमर बहिन खियाबी पियाबी आ एकदम नुआ साड़ी झूला ब्लाउज जे जेना होइ छै से सबटा जे है से दही आ पाइयो किछु दियही, ओकरा कनिको मनमे तकलीफ नहि लगऽके चाही। पैसा पठा, हम बेटी के सब चीज कीन देबै। हाँ, हम तोरा पैसा पठा दै छियौ, हम अखनी पठा दै छियौ। हाँ पठा दे। कह तक कते बड़ के हिम्मत भेल हुआ। ले बौआ, तो चिंता नहीं कर, भैया कहल हुआ सब चीज कीन दिएला। अच्छा तू चिंता न कर माय, भैया कहल कि भैया पर विश्वास हो, हमरा सब चीज कीन देते। हाँ, टेंशन न ले। हमरा नहीं टेंशन ले, कथी कथी खेबे से कह, हम आना जाइ छी। माय। हाँ। साँझ में खसिया के मांस मंगाओ न, कथी दोसर चीज मंगाओ। हाँ, हम मना देबै कि हम अभिये जाइ छी आना। जाओ जाओ, लाओ गे। अब जाइ छी, अभी तऽ कुछो खा ले ना, चल ना, अभी कुछो खा ले तब बना देबो। चल चल। चलू, हमरा तऽ भूखो लागल हवे। ई धोतियाई हमर भौजाई एक नंबर के है। अरे तोरा निमन लगलो ई चाल चला? कथी जाइ छियौ? आँय, कह तऽ पहिले कथी हम जवाब देबै रे? फोन अबै छै। हेलो। हेलो, हाँ, गेल छलियै। की कहू, हमर भौजाई न है सुधरऽ वाला, सब दिन के ओहने के ओहने लुतरियाही रहि गेलै। कथी देतै? कथू नहि देलकै। ये पकवान खियबै ही काम ऐसन के दिन में सोयाबीन आलू के झोरा था। छुछियाही के कतनो रहती तो भिखारिये बनल रहती। अहाँके बहुत मन बढ़ि गेल है, बहुत मन बढ़ि गेल है। एकटा पैसा नहि पठायब अहाँके। एक दिन ला हमर बहिन आयल रहै राखी के दिन में, अहाँके बहुत दिक्कत भऽ गेल। नहि, पागल आदमी कहीं के। हमरा बहिन के बढ़िया से सत्कार हेबाक चाही, आ नहि तऽ ठीक नहि हैत। कते पिताई लगली। अब बुझते छी रक्षा बंधन है, तब चलि गेलियै। सबके रहै छै ने जे जाय नहिरा। अहाँके बहिन केना आयल छल से कहू तऽ। हम बुझली हमरा से गलती भेलै, कमती से बौआ के राखी हमरा बन्हवा दै के चाही, तही दुआरे तऽ वहाँ चलि एलियै। चुपचाप बढ़िया से सेवा करियौ। आब अहूँ हमरा बात कहू, एक तऽ ओहिने हमर जतरा खराब भऽ गेलै, मूड खराब भेल हबे। अते राखू। माय। हाँ। बड़ बढ़िया स्वागत के लिए है। तो जमाई बेटी के स्वागत नहीं करती तो केकरा करती? हाँ। गे दैया, गे दैया, गे हमरा पोता के तऽ भूखले दुखले ई कथी कऽ देलकै, गे दैया। जाइ छी। कर लो, कर लो, कर लो, कथी ना भुला दी ना माय, भाई रास्ता कहिते है। ठार कैला भऽ गेलै हमरा देख के? बैसू ना। चलि एली भाभी राखी बांध के? हाँ, चलि एलियै राखी बान्हि के। कहलियै अहाँ सब चलि एलियै ताहि दुआरे केना रहू, ओहि दुआरे चलि एलियै। मांस भात तऽ खियलको है ना, सोना चांदी तऽ देलको है ना, ढुलकी बना बना के। की कहू माय, बड़ शौक से गेल छलियै भाई के राखी बान्हे। छोड़ू न ये के बात, खाना उना खेली? नहीं, भूखले है तोरे लेखन, मुंह कान सुखा ले, आधा तऽ चटक गेले, फूलल फूलल रहले से चटका दे। की कहू माय, ठीके कहै छी, हम बहुते बड़का गलती कऽ लेलियै। हम अपना ननद के नहि इज्जत कैलियै ने, ते हमर भौजाई हमरा नहि इज्जत कैलक। माफ कऽ दू, जे भेलै से भेलै। हम सब चीज देबै बौआ के। अखनी बान्हि लेती भतीजा के तऽ नहि होतै? होतै की। चलू बौआ, बान्हा दै छी अखनी, चल। बैठू। देखलियै, गेलैया छम्मर छम्मर कऽ कऽ आ कथी कऽ के एलै? सब चीज लऽ लेलकै आ ओनाहिते सुखले भेज देलकै। ओहन के ओहने होय चाहे। हाँ, भन्ने भेलैया। आब मन ठीक भऽ गेल होतै। हाँ।